के टपा देबे? नहीं मैं। हे अंगना में के टपा देबे तू? आय, टपा देबे? नहीं किछु कहलिए। खाना ला, खाना ला। सब्जी तऽ चावले छै। बाप के करेजी करै छलियै ओहिमे से आ एक ओर से की करै छलियै गे धोची के जलमल? गैस सैद गेले रहे तऽ चूल्हे पर बनबऽ लगेलियै। जब ई जाने कि हेमोपैथी के दवाई हमरा खाए के रहैया तऽ सवेरे सकाल भानस कऽ ली। है बाप नौकर देने छौ पाछू पाछू कि महारानी जकाँ घर में रहिए, कऽ कऽ के भानस कऽ कऽ के खाए ला देतौ, ठूसला देतौ। भिनसरे उठलियै, चलि गेलियै दलान पर गाय आरके, भैंसी आरके सानी लगबै लए। ना लोक के पुतोह करै छै, तुम्हे एकटा करै छही। चारि गो रोटी पकाबै छै, एक पौआ भात की रन्है छै, एक चोट गोबर उठा लैए तऽ बाप रे बाप, ई बड़का महारानी काज करैया। हमरा पर कहिनो ध्यान नहि छौ तोरा गे? हाँ, एहने दे छल हमर। हमरा पर कहिनो ध्यान नहि छौ गे धोचिया? अपने पहिने हम 2 गो रिक्शा बाँटै छलियै आ अखन चलै छी तऽ पताइत रहै छी। लोक कहैया की की भऽ गेल, पुतोहके हाथसँ खैती तऽ चौकस भेल रहिती। अहाँके देखै छी सुधीरे धीरे सुखायले जाइ छी। देखियौ माय, तऽ हम कोनो सुतल थोड़ी रहै छी। एतऽसँ घरसँ लऽ कऽ दलान तकके काज काम करै छी। वएह ने कहलियै, ओतबे काजमे तू लागल रह, भनसा भात किछु नहि कर, महारानी छै तू। सुनथिन ने, दालि भात आ तरुआ तर छै, सब खा ओ लेथिन। तरुआ आ तरकारी झोरगर के चल चल मटौरी खतम गे गे गे। जब तक कहियो जब तक नहीं कहियो तब तक एकरा एकरा देख के कीड़ा नहीं मरैत रहैया। जब तक एकरा कुहियाब नहीं तब तक भनसा भात नीक जकाँ नहीं करिए। लोक के पुतोह के देख जी कुटाई छाटाई पिसाई सब किछु करैया। एकरा एक पौआ आना के रहिए तऽ एकरा बुझाइत रहिए जेना कि देह पर चढ़ल छौ गे, चढ़बे चढ़ल छौ। हाँ? हम दोसर से छियै कि तरकारी चीर देबौ, हम मसाला पीस देबौ? हैं, पुतोह के बन के अल्ला तऽ करऽ पड़तौ सब किछु, बुझले? आ 3 दिन से पैर नहीं जोतै छै, की बात? कान फूकल कौआ मतारी गे, ये कान फूकल कौआ, ये बुढ़िया के किछु नहीं करिए तो। हाँ, तऽ तोरे ससुर धरबो रे, लोक करा देबो, करा देबो, तोरिए देबो। ये पैसा लइया, हम ही नान के देबो खाए ला। What बचिया दल बचो नहीं कहै छै भनसा भात नहीं करतन समय से। जब ई जानैया कि सवेरे हमरा खाए के रहैया तऽ ई लेट कऽ कऽ के, लेट कऽ कऽ के हमरा सुखैनी धरेले। जल्दी बना जल्दी, दूरा पर छियै हमरा भर आ उसना चाउर बनैया धोछिया जलमत अरबा बनेला तऽ बाप के पिंडा पार देबौ। जाइ छी टोला पर, बहुत दिन गेला भऽ गेलै, कनि घुमि। हे ये सुनू, अहे ओतऽ जाइ छलियै। हमरे ओतऽ जाइ छी? हाँ। की? पैसा जे लेने छै तऽ कहिया देबै? कहिया देबै? हाँ। यो पैसा लेने छी तऽ बुरा थोड़ी लेब, पाइ दऽ देब ने हमरो। अरे दिक्कत तो छलै रोज घरमे, रोज ताहि बनाते दुआरे जीप जाट में रहै छियै, सोना चांदी के पेड़ जा पैसा देल ने पार लोग है। फेर देखियौ, मुँह से भरि कऽ बदल करू, हमरा जीत जात पर नहि अहाँ लागू। आ यौ, एहि बाती के कथी केने छियै? एगो सिन्दूर केने छियै, चूड़ी पहिरने छियै, तऽ टिकली बिन्दी नहि करू? अहाँ अहाँके पाइ लेने छी तऽ गाँव घर में तऽ आँय? कर्जो लेने छियै आ तऽ सिन्दूरो जीप नहि जाट में करू? रहबै खाली तऽ कर्जा पैसा लेने किया नहि छियै, दहलियै? मतलब कर्जा ले तऽ टिकली बिन्दी लोक नहि करै छै, सिन्दूर नहि लोक तऽ करै करे छै। तऽ कनि मीडियमे में करे, कते रहत तऽ तऽ हमरा अहाँ की करू भऽ गेल? आ कतबो आँय? श्रृंगार पेटार करू, ओहि सब नहि हम मानब। मौगी जकाँ बोलै छी, मौगी तोरा कथी मौगी जकाँ मौगी जकाँ बोलै? टिकली सिन्दूर पर कैला अहाँ चलि गेलियै से कहू ने अहाँ। जीप जाट में रहै छियै, पैसा नहि दहै है? आँय? पैसा जीप जाट में किया नहि दै पैसा छी? रहै छी, पैसा लेने छी तऽ पैसा देबे करब ने। पैसा तऽ खा कऽ बुरा नहि ले। तऽ कोनो टाइम देबै ने पैसा के। अरे कहै छी ने जे 10 दिन में देब लऽ कऽ, अभी हमरा से नहि होत। अभी कतौ जे दमड़ी छील लेबै तऽ दऽ देब पैसा लऽ कऽ। तऽ ई देखै छियै? नाक कान में का बेच दियौ ने हमरा। अहाँ पैसा कहू चाही। ने, नाक कान में बेच लिअ, अहाँके 2000 रुपैआ ले हम। तऽ आँय? तऽ 2000 करै छी। 5000 देली। 5000 देली, 5000 तऽ 5000 देली तऽ दऽ देब ने। कहिया खा कऽ देबै? बुरा कहिया? नहि। कही तऽ 10 दिन में देब, अभी नहि देब, कतबो कुछ करब तऽ। ठीक छै, हल्ला हमरा निकाल करू, भरि 10 दिन दिन कहलियै तऽ पक्का देब, बुझलियै? हाँ। आ फेर टाइम नहि होबाक चाही, जाउ। जाउ बेटा, अहाँ लगमे बैसल रहब हम? उल्टे टोकबो केलक आ उल्टे हमरा कहैया जीत जात। अपना पर केने छी, अहाँ पर केने छी? जा, एकरा कथी भेलै? अहाँके कथी भेल ये? हमरा लहरा के दऽ, हम नहि रहबै एहिठाम एको दिन। पहिले तबियत उबियत खराब है के? हम एहि घरमे काम नहि करै छी कि आ, एक भिनसरे उठै छी दलान पर जाइ छी दलान पर माल जालके गोबर करसी सानी पानी करि कऽ आबै छी फेर एतऽ बर्तन बासन करै छी खाना बनाबै छी हम माय एलखिन खाय लए आ सब्जी चढ़ल नहि भेल हमरा टीचरीके मारि मारलखिन हन हम कहलियै दालि भात तरुआ छै खा लेथिन तऽ नहि माय हमर मारलको हँ आँय? तऽ के मारलक गाँव के आदमी मारलक खबरदार कह दै छियौ और इंसान के बारे में कभी तो हम पतिया सकै छी लेकिन मैं के बारे में एक लफ्ज बोलते जुबान पकड़ के घींच लेबो घीच लिअ ने हाँ? घीच लिअ कथी बुझै छै हमर माय बड़ खराब ये जे दोसर आदमी के समझाबै है दोसर आदमी के झगड़ा सुझराबै है टोला मोहल्ला में केकरो झगड़ा लड़ाई हो त हमर माय जाके ओकरा समझा बुझा दै कर हमर माय बड़ खराब ना। ओकरा सिंह फुटल है जे तोरा मारे हो अहाँके माय बड नीक यऽ इएह खातिर तऽ हम मरल जाइ छी लेकिन अहाँके कहियो नहि कहै छी कि जे अहाँके मायके कर्माता आ कहियो कहबो नहि करी है कहबो नहि करिए केकरो बारे में हम कभी नहि तो कहब। बर्दाश्त कर लेकिन हमर माय के बारे में उल्टा हमरा सीधा नहीं बोल लैया कऽ सकते आ झूठ बात बोले तोरा शर्म नहीं लगतो अच्छा हम झूठ बजै छियै ने कोई बात नहीं हम झूठ बजै छियै तऽ एक दिन आँखि से देख लेबै तब विश्वास हैत समझ गेलियै ने? अब तऽ जानै छियै जे हमरा समझै वला एहि घरमे केओ नहि छै ज्यादा नौटंकी नाटक नहीं कर की बुझली ई मगरमच्छ के आंसू नहीं बाहर ई सब जे नाटक कभी जे पतिया जाता तोरा अथी तू सब भीड़ करे के अथी में सोचै छै कथी लए करब भिन हमरा लैहर के पठा दिअ हम नहि रहब नहीं यार नहीं जाके हो चुपचाप घर जाओ घर जो की तमाशा करी करू ने जते दशा करे के कर लिअ दुनू माय बेटा मिल कऽ समझ गेलियै हम ही काल छी सबके खाना बनलो कि नहीं बनलो हम की जाना गेली खाला ने हाँ, खो तू ही सफाई से रखो ए चाची लाली काकी ए ए सुनू की बात अभी हम वएह अहाँके घर से गुजरे छलियै हाँ तऽ हल्ला गुल्ला सुनै छलियै अगना मे हमरा अंगना में हाँ बेटा पुतोह जेना लड़ै छल ताहि हिसाब से कान साफ करवा के घूमै छै ने तऽ सुनाई देलकौ ओ तोरा अबे कान साफ वाला गुरु है स्पष्टे बुझाइ आ छलै ककरा घर में नहीं होइ छै ककरा घर में नहीं होइ झोटा झोटी तऽ इएह पुछली कि की भेलै ताहिमे गोसाइ वाला कोन बात करै छियै नहि गोसाइ कहै किया छी ना दूर के ढोल बहुत सोहान लगै छै सबके हैं दोसर के कहै ला घर की में चाहै छी? कहै ला हम की कहि चाहै देली तऽ तो बड़ कह खराब। की चाहै छै तो कह की चाहै हम छै इएह कहै छलियै दोसर के तोरा- अंगना घर में ढुका फरकी सब लगै छै बोहक पोता पोती लेकिन अपना टेटर नहीं देखै छी टेटर अपना हमरा- दामन हमरा में घर में झाँकी देखलियै नहीं कहीं देखै झगड़ा छी। होइ है। ना गंगा जल के धोल छौ तब तोरा की? घर में तऽ गंगा जल के अधन पर छै रे बोहक पोता फेर गाड़ी नहीं कहै छै नहि कहै छै। देला हाँ, औरी नहीं देखा के बात कर कथी औरी तोरा नहीं एहन के कते के कान में मुत के साइड कर देलियै नहीं कहै छी अपना घरे मुँह तब बुझलियै देखलियै दोसरा के ये। नहि कहियौ की करबै रे रे की कहले रे तू हमरा तू कथी कहले तोरा हम अपना झगड़ा पुतोह झगड़ा हम अपना पुतोह के ताबा बाबा ऐसा के हम चुमान करू त ऐसा दुनिया कुछो करे लेकिन हम हाँ? कहलियै इएह बात कि झगड़ा उड़ा यह बात तू कहे वाला कोन कहे कहि वाला नहि कोन सकै रे? छियै हमरा घर गाँव के समाज के लोग माध्यम सब में कहते नहीं नहि। बजिया से कहि दै छियै तू कथी नहीं तऽ कहलहो? छोट में हाथ लगाबू आ फेंक ज्यादा देबौ। कले रे मुँह भागा लगाबे। नहि तऽ हम खत्म औरत शनिचरी से भेंट केला बहुत दिन भऽ गेल कनि हँसुआ सेहो माँगि लेबै शनिचरी कनि आइ जाय हाँ काकी हरदम घरेमे रहै छियै घुसल आँय नहि घरमे की घुसल रहबै आब एगो घर जकरा छै तऽ बुझते तऽ छथिन आथिन बैठथिन बोरा बहुत सबमे दिन ओहन भऽ गेल रखा छलै अहाँ गेलै। लगमे एला तऽ कहलियै जाइ छै कनि भेंट घाट एनी कऽ घुसै लेबै कऽ बैठ जेतै। की भेलौ ने नहि कतौ बैसि गेलै। की हेतै देखते तऽ छथिन डरे तऽ कोइ अंगनो घर नहि आबै छै हमरा की भेलै से आ ओ कतऽ गेलै लाली चाची कतऽ गेलथिन कतऽ जैथिन हमरा की पता ई कहथिन काकी एते दिन बसलियै रसलियै कहियो देखलखिन हन हमरा कि जे सुतल रहै छी कि बैठल रहै छी कि काज काम नहि करै छी नहि 4 बजे भोरे उठि कऽ जाइ छै दलान पर ओतऽसँ माल जालके कोका आबै छै अङ्गनामे करै छै आ घरे बाहरे खटैत खटैत लऽ जाइ छै बाद धान कटबै लए झड़बै लए तऽ ओहो जाइ छै केकरोसँ भरि मुँह देखै छथिन हमरा लबर लबर टबर टबर नहि अहाँ तऽ ककरोसँ नहि बोलै छियै आ से जखन आयत हमर सास तखन अट्ठी चोरीके मारि मारत आइयो बड्ड मारि मारि कऽ हमरा गेल मारै है बुढ़िया मारै है हँ कुछो लन तरकारी चढ़ल रहि गेलै हम कहलियै माँ दालि भात तरुआ खा लेथिन तऽ कहै तरकारी तोरा बापके करेजीमे जेतौ ओहे लए बड्ड बेर मारलक हन आइ अपने आबै छथिन हुनकरा कहै छी ने किछु तऽ कहत तू हमरा मायके खिलाफ करबही हमर माय ओहन नहि छै तऽ घरोवला नहि पतियाइ है केओ नहि पतियाइ छै कहै छी लैहर के दऽ आबै लए तऽ ओहो नहि दऽ आबै अहाँ कानै छी किया कते दिन बर्दाश्त करब मारै है तऽ अहूँ मारू जँ हाथ नहि उठेलियै हन ताहि दुआरे बुढ़िया पर हाथ उठा देबै तऽ अपने हाथ अप्रतिभ भऽ जेतै बुझलियै नहि उठबै छै काकी नहि बुझै छथिन हमर बाप हरदम सिखे सिखबैत रहै छथिन कि जे एगो बेटा पुतहु छौ ककरा लए कमाइ छी तोरे लए ने कमाइ छौ मरि जेतै ढेर ढेर दिनके छै मरि जेतै चलि जेतै सब चीज तऽ तोरे रहतै जाहि दिन सुनि जेबो जे सासुके उल्टा कऽ मारै छी ताहि दिन हम भूलि जेबो कि जे तू हमर बेटी छी। तऽ ओ तऽ नीक ओहि बात खातिर- सिखबै छै। ओहि खातिर नहि हम किछु कहै छी। लेकिन अहाँके ई सास नहि ने बुझै है जे ई हमर पुतोहु छी। से कहू ने, बेटीमे पुतोहुमे की अन्तर छै? नहि, हुनका तऽ एकटा लऽ दऽ कऽ बेटा छै, एकटा अहाँ पुतोहु छियै, कोनो अन्तर है एहिमे? कते नीकसँ रखतै सबटा के, तऽ बेटी सब बढ़ि कऽ मानतथिन दानितथिन, घरक आवाज बाहर नहि जेतै। हँ, से पहिले कहू। लेकिन हुनका दिमागे नहि छै तऽ के कहतै? तऽ ई जे कदम नहि उठेबै तब तक ओ नहि शान्त हेतै एना, सेहो अहाँ बुझि लियौ, बुझलियै? आ कनिया, हँसुआ नहि है? दलाने पर छै। दलान पर छै? ओतै खोसि दै छी, आनै छी तऽ कहै छी अङ्गनामे लऽ जेबै कनि। अच्छा ठीक छै, जाइ छी, बुझलियै? लऽ लेथिन, चारमे खोसल हेतै, लऽ लेथिन। अपने मने लऽ लेबै ओहो। आब बुढ़िया नहि है, देखै छी तऽ कहै देखथिन, हेतै तऽ लड़का छथिन, हमरोसँ लड़थिन। हेथिन तऽ बुझलियै? माँगि लेथिन आ नहि हेथिन तऽ लऽ लेथिन, कोइ बात नहि। ठीक छै। ठीक छै। यो ने कहीं भेलै कुछ कहते लोग गाड़ी देते की। अरे चाचा सुनू तो, अभी आबै छलियै, ओ मंगला के अगना में झगड़ा होइ छलै, मंगला अपना दुनू प्राणी में लड़ै छलै, तऽ वएह ललिया काकी भेट गेल। ओकरा कहले, हे एना एना सुनलियै कि गाँव घर में जेना छै झगड़ा होइ छै। आब इएह बात ला हमरा तते गाड़ी बात देलक हन ओ औरत, खत्म है की कहाँ दुनू एकदम बाप दादा कटि देलक। धुतुरी के एकर हरदम एतबे बात सुनै छियै, रोज एतबे बात सुनै छियै, सौंसे मोहल्लामे आ गाँवमे एतबे यौ, बात हमरा सुनै। तऽ पता हो नहीं कि एते खत्म औरत है। बताउ, एहन एहन गाड़ी देलकै से नीक बुझाय अहाँ सबके? ई हरदम ई सब एनाही करैत रहै छै, मने खोरनाठिए लऽ कऽ अथिए लऽ कऽ जे छै से। इएह हम चाहै छियै कि कोनो शासन करियौ ओकरा पर, नहि तऽ एना मे पूरा गाँव बिगाड़ि देतै। हमरा बुझाइए एहिपर जे छै ने से 10 आदमी कहऽ पड़तऽ, पंचायत करऽ पड़तऽ। एना जे हरदम करैत रहतै आ कोनो घटना घटि गेलै तऽ तहू ले जे छै से भाग दौड़ शुरू, एम्हर भागू उम्हर भागू। इएह कहै छी कि ओकरा कहि देबै, अगर मिलत तऽ कनि समझा देबै कि एना एना किया करी कऽ गाड़ी देलियै से कहबै, नहि तऽ हम मुखिया जी लग जाइ छी इएह बात लऽ कऽ। अरे आ ठीक कहै छी तू दोसर आदमी कहि दहक। हँ। एते जबरदस्त सुनत ने। कहू। हिनका घरे गेल छलियनि। की कोनो काज? हँ, काज छलै, कनि हँसुआ मांगे के छलै, ताहि लए गेल छलियै। हँसुआ के तऽ बेच छोड़ा के धऽ देने छी, गाँव वाली लऽ गेलै ओहि दिन आ राख देने छी। कहू ने। तऽ हँसुआ तऽ नहिए भेलै हमरा, बुझलखिन? लेकिन ई तऽ नहि छलखिन अङ्गनामे, तऽ कनिया लगमे कनि बैस रहलियै। कनियाके देखथुन, बेटी पुतोहुमे कोनो अन्तर छै नहि? आ ई जे मारै पीटै छथिन आ मंगलो बौआ मारै पीटै छै, से नीक काम भेलै? हँ, हमर बेटा मारै छै? तऽ नहि, ओहो मारै छै आ इहो मारै छथिन। घरवला मारै छै तऽ ई नहि समझैतथिन बुझथिन? हमर बेटा तऽ ओकरा बौआके। फोन के बिछौना पर धोचिया जलमल के धैने छी। देखियौ तऽ ओ झूठे बाजलै कनिया? आँय, झूठे बाजलै ना? अहाँके साँच कहलक। हम साउस छियै तऽ हमरा लग झूठ बजतै, अहाँ लग साँच कहत? ई कहियौ ने कि चढ़ाबऽ बढ़ाबऽ गेल छलियै ओकरा? हम किया चढ़बै? हिनका जबरदस्ती वाला बात ना किया टोल होइ छै? पड़ोस के मौगी से सबके कहू एहने पहिले। ये एहने टोल पड़ोस के। कारोबार छी। दोसर के की घर छै में बात? ढुका फरकी लागल हैं? सबसे घुस गेल। यहाँ के सासे हन, यहाँ के ननदे हन, हम रहली तऽ तगड़ा देली नीक जकाँ। झगड़ा भऽ जाइ छथिन आ दोसर अंगना जाइ छथिन तऽ इएह करऽ जाइ ए छथिन। थूक धर जाइ छी कहाँ की हम कोनो धोचा धोची कि हम थूक धर जाइ छियै? हैं? नहि कहै छी। नहि कहै छियै, नहि कहै छियै चनकी। खबरदार, हम नहि रहब तऽ हमरा अंगना में कदम नहि रखब, हमरा पुतोह नहि बैसब। अहूँ खबरदार ककरो पुतोह के नहि गेलियै मांग पर आँख धरऽ, ककरो पुतोह के मांग पर आँख धरऽ नहि जाइ छियै, ककरो चूल्हि पर नहि जाइ छियै झगड़ा फिरऽ, से अहाँ बुझ राखू। इज्जत अछि, उठा लिअ पूरा गाँव के लोक। इज्जत यऽ जे हमरा जकाँ कोन इज्जत वाला, हमरा जकाँ कोन इज्जत वाला? मारो तीन ने ले छी भोग डलैया लल बोलैया हमरा छी। कुल खानदान के बेटी हाँ? छी, अही साल के कुल छियै हम। खानदान के। हैं? डटिनिया नहि खानदान के छी, कहै छी डटिनिया कहाँ? सबके ई अंगने अंगने घुस घुस के बेटी पुतोह में रहैया झगड़ा लगैने सास घुस घुस पुतोह के तू में। हमरा अंगना गेला बड़ नीक। हम अपना पुतोह, हम अपना पुतोह के आदि जकाँ खकुचबे करू। तोरा किया पेट में टीस मारऽ लगलौ रे? नीक सँ हाँ? नहि? तोरा किया टीस मारऽ लगलौ? तऽ लोक कहबे करतौ, तऽ लाज होइ छौ तऽ नहि कर। कह दै छियौ, भर गाछू में बन करै छै बड़ नीक। हमरा अंगना में टपले तऽ ससार देबौ। चुगली छै राहे एनो जबरदस्ती होइ छै। नीक बात लोक कहतै तऽ लोकके लोक लड़तै बैठ कऽ। की भेलै? कथी ला हल्ला करै छी? देखियौ बुआ, कथी लए हल्ला करै छियै? गाँव समाजमे जे कोनो चीज होइ छै, दर दियादमे कोनो चीज होइ छै तऽ लोक अङ्गना लोक जाइ छै, कहै छै तऽ लोक बजै नहि छै? हँ। हँ, ई ललिया जे यऽ से पुतोहुके एत मार मारै छै आ मंगलो मारै छै, बुझलियै? हँ। बेटीमे पुतोहुमे कोनो अन्तर छै? अहीं कहू। नहि, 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 आ से से ओकरा तऽ बेटियो नहि छै। एहि पुतोहुके जे बेटी मानतै तऽ खराब हेतै? नहि नहि, नीक बात हेतै। आ गेल छलियै अङ्गना तऽ कनिया कहलकै हन तऽ कहलियै हन जे कहै छियै नहि मारतै पीटतै, नीक बात कहै तऽ उल्टे लोकके झगड़ा से हमरा से ई लड़ल है, बुझलियै बौआ? नहि, बात आ उल्टे हमरा गरियेलक। आ कहू तऽ। नहि, ओ बात सही छै, ककरो बातमे झगड़ा नहि करबाक छै, मिलजुल के रहबाक छै। आ देखियौ, बहुत बेटी जकाँ भेलै। ओकरा नहि मलबाके चाही ने। कते अच्छा सुन्दर बहु भेटल छै तऽ ओकरा बेटी वएह ने, आ कनिया बड़ नीक छै। की कहै छलै, हमरा घरमे अहाँ किया जाइ छी चुगली लगबै लए, हमरा आङ्गन रोपल करू, ओकरा आङ्गना जाइ छी हमर भात मांगै लए? से कहू पहिले। अथीके हँसुआके काम लागल छलै ताहि दुआरे गेल छलियै, जन छलै कनि बाड़ीमे, हँ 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 बुझलियै? घास छै बहुते भऽ गेल आ ताहि लए एतेक लड़लै हन। ठीके छै, तऽ देखियौ लड़ी झगड़ा करे से कुछो नहीं होए वाला छै, मिलजुल के रहो जाओ। से तऽ बौआ हेबे करे। हम हर गाँव ई बात करत। यै यै, एम्हर सुन। दादी सब जे अबै छौ अंगना में आ कहै छै कि हमर साउस नीक जकाँ ससारैया हमरा, हाँ, ओकरा तऽ एक इज्जत छोड़बे नहि केलियै। दादी सब जे अबै छौ आ ओकरा जे कहै छै कि हमर साउस बड़ा ससारैया हमरा, आँय, ओकरा तऽ सर एतियै संगे तऽ ई अपना सामने में ससरबैतियै ओकरा, बुझले? एक इज्जत नहि छोड़लियै। आ तू की समझ के सब शिकायत कहै छै? तोरा हम कथी करै छियौ? मुंगरी से थकचै छियौ? हमर बेटा मारै छौ तोरा गे दचिया जलमल। केकरो किछु कहलियै हन? नहि कहलैया तू, तू नहि कहलैया गे, तू नहि कहलैया तो। भर गा जब जलै छै उ चुगली, भर गा बजै छै लोक से, चार जगह बजै छै। धन धन मारलैया फल्ला के घर में लोग, आँय, आ तू सब बात ओकरा घर के कहै छै? आँय, हम ककरो अंगना घर नहीं जाइ छियै। ई बजै सबसे टूप टूप बजैत रहैया। अकरे कहै छी मार खा तऽ खा टाटी फाड़ के बतिया, मार खा तऽ खा टाटी फाड़ के बतिया। तू एना नहीं मारबे। मारा मारा धोछिया के मार, देखै छौ, तो एना नहीं मानबे तो। नहि, हम केकरो किछु कहलियै हन अम्मा? नहीं कहलही तो? नहि कहलियै। नहीं कहले ह तो तोरा तऽ एहन हालत करबौ ना। भैबा कटनी के जलमल तो भर गांव घिनैले छै। जब घिनैलही छै तऽ नीक जकाँ ससारबौ तोरा। अहिना रह। नहि। बाप रे बा, नाक कोचैन कऽ देने है। दोसर साउस लागी हम दोसर साउस लागी गे, हम दोसर साउस लागी। आब तोरा झाड़ू से झाड़ देबो नीक जकाँ। ए, ले, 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 तोरा तोड़ के, तो तो मारो जब तक केकरो पता नहीं चलता। मुंह में झाड़ झाड़ू तू तू कस के मारबो। की बुझै छै गे? हाँ, भर गाँव के दादी बनबे तो? हाँ, भर गाँव, भर गाँव के दादी, भर गाँव के दादी, भर गाँव के दादी, भर गाँव के दादी। तोड़ दिया, तोड़ दिया। हाँ? नहि। आय फेर अंगना में के कोठा पे देबे? नहि मैम। फेर अंगना में के कोठा पे देबे तू? आय टपा देबे? नहि किछु कहलियै। ककरो ना नहि। तो करे जा, करे जा, तोड़ देबो, करे जा, करे जा, तोड़ देबो। दोछिया जलमल गे, बहना बाटै छथि तो काज नहीं करबे। हमरा भानस कऽ के नहि देबे तऽ की पुतो छै की महारानी गे? महारानी, महारानी, महारानी। तो भनसा भात नहीं करबे तऽ महारानी छै तोरा? अगरबत्ती देखबौ घर में, तोरा पलंग पर बैसा रखबौ? आँय, आ घर के खिजाना तू दोसर के करबे? तोरा हाथ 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 तोड़ दऊ, करकराइए दे धकिया जल, करकराइए दे। बुझले तू? बुझले? धरबा न रट्टी न कक दब देबो। नहीं रहबे नहीं किछु होतै, नहीं रहबे नहीं किछु होतै। जल्दी तोरा। की करै छी? आँय? तू पागल हो गेलै कि तोर दिमाग सड़ि गेलौ? भात टोला के लोक रहै छौ बना बाटै, एकरा मारै छै पीटै छै तो। ठीक छी अहाँ मैं, लेकिन तोरा बारे में नहीं समझे छले कि तू एते चंडाली होबी, एते कसाइन होबी, डाइन होबी। हाँ, ई हमरा कहै छले कि एकरा पर विश्वास नहीं कर छली। एकरे हम डांटे छले, दबाने छले कि हमर में बड़ नीक है, बड़ भले आदमी है, लेकिन आय तोहर असली चेहरा हमरा एक के सामने तो देखे के मिललो। हाँ, काट देलियै हुआ, गाड़ि देलियै हुआ। तो कथी बिगाड़लको? कथी की कर तू एकरा बात नहीं छी दिन रात हर हमेशा? पुतोह छौ तऽ पुतोह जकाँ रहतै ना, बाप छौ तऽ बाप जकाँ रहतौ कि माथ पर चढ़ के तोरा मुतौ रे? न भनसा करै छौ नीक जकाँ, न गाय के, गाय के अथी कर कुट्टी सानी करै छौ, न किछो करै छौ। कपड़ा रखल है एक मोटा से नहीं धोलक है आ घर में फुसुर फुसुर दोसर मौगी के बतियाइ छै। तू दोसर मौगी के आनंद के बतियाइ छै। टोल पड़ोस में ककरो मजाल ना ककरो पोसुआ बिलाई चलि आबे आ तो सबके बजा बजा के फदका। कथी ला केकरो से बतियाइत रहै छी? आँय? हम केकरो से अहिना गाँव वाली के पुतोह से ओहि दिन एक कटोरा तरकारी मांगने रहौ। आँय? चुप। एक कटोरा तरकारी आ दाल कहै छै जेकरा तोरा घर बड्ड भारी लगौ जेकर ने? कटहर देश भी कते का धिया पुता के धिया पुता कमरी चाटे के धोचिया जनमल। हाँ, तोरा बड़ दिक्कत होई एकरा से ने। तू फल से खाय ला चाहै छी ने तऽ हम सब घर में रहबे नहीं करबो, तू रहिया फल से खाई है। से नहि कहै छै फैल से रहबै या फैल से खबै यहाँ फैल से ठुसौक ना, लेकिन जे चाल चलत छै सुधारतौ कि नहीं सुधारतौ? नहीं सुधारतौ अरे तऽ नहि कथी रहतौ। चाल करे? हमरा सामने तऽ कहाँ कुछ बजे आ कहाँ कुछ करे? मौनी बिलाइ छौ, गुबदी लादने रहै छौ। चल भई बा चल कतनो गे। जे घर में अहाँ के खुशी नहीं, ओहि घर में हमरे के कथी करब? हल्ला जे चल चल दोसर जगह कर। जा, नहि कहै छै रे, घर छै तऽ कतौ से सात मुरुख से बौआ के एतै एबे जेबे, कतौ कहै छै बन के गिद्धर जइहन किधर, हमरा नहि झकैया, मुँह में नहि छी।